रिश्ता के जान। ए, हट ना तारनी जो ना जो केना एना करै छह ए तऽ कथी कहियो देलक कोनो कागज के पुरिया है जे गलि गेला। अच्छा अहाँके कहै छी देखऽ मे तऽ बड़े हट्ठा कट्ठा बड़का खानदानी घर के बुझाइ छै नहि आँय आ ई दोसर के दूरा पर जे राखी बन्हैया से लाज नहि होइया? राखी बहिन ने बनबाओ बहिन तऽ लाजे में कोन लगतै? हाँ बहिन तऽ निर्लज्जी है, दूसरे के घर पर शौक पूरा करैया, अपना घर पर खर नहीं है। हाँ हाँ आइ गे फुआ कुछ विशेष नहीं तू कर रहल छी आइ? कथी करै छी? बेसी नहीं बजा गेलू तोरा। हे बेसी बजा गेले हाय नारायण दोस्त मता दोस्त बोलकर पूरे में लाठी घुराइ बेसी नहीं पिन के कहि दै छियो, ये हमर दोस्त माई के घर है, सब चीज हमर दोस्त माई करी है। हाँ तो सब चीज करे हो तो ठीक है, दोस्त माई हेबे करो। अभी दोस्त सार हो, दोस्त सार लगा ले रख ले घर में, पीसी के कोनो मजर नहीं। पावन दिन एहन अशुभ बात गलत बात नहीं बजू। एक तऽ एक साल पर हमरा भैया से भेंट भेल, अहाँ एहन बात करै छियै? अच्छा ठीक है। अच्छा देखी तोरा यहाँ के सामने में देख अपना भाई के बचा कर राखी बन्हल कहुना का तऽ भागमंत भेलै भाई बहिन। आ ये गौली खाली वाइब्रेशन में रहे है, ने घर है ने दुआर है ने भाई है ने बहिन है, के हो ओकरा? देखी बुआ ओकरा बारे में कुछ नहीं बात, ओकरा बारे में कुछ बजली त लात मार के निकाल के घर से। रौबा देखी का हाथ में लागि गेलै काका। सही बात त कहै हो। आय एकरा के है? नहीं बाप है ने भाई है ने घर है ने खानदान है, एकरा कोई राखियो बढ़े वाला नहीं है। ए चुप हो, बेसी भागल के कहल ओकरा कोई नहीं है, के कहल कै? हम कहै छियै दुनिया समाज कहै है। बात करै छी अहाँ। ट्विंकल। हाँ माई। ए मारा बेसी कहै छली ना कि वो अनाथ है, ओकरा कोई नहीं है, खर खानदान नहीं है, वो हमर बेटा समान है, हम ओकर माय समान छियै, ई हमर बेटी है, भेलै ने भाई बहन के रिश्ता। आ दोसर बात ई अंशा ओकर होबो वाली घर वाली है, त कहू कते खानदान जुड़ गेलै, आप के कहते हो अनाथ है ओकर क्यों नहीं है? आय दांत वाली तोरा पता नहीं है ई चश्मा वाली त खाली फिल्म में देखत रहे, तै दुआरे फिल्मी डाले के मारे। हाँ फिल्म में जो देखै है त कोनो अनाथ के गोद ल लेला तहिना बड़ गोद लेवा के शौक हो त हमरा घर वाला के गोद ल ले। हाँ हमरा केला लेते गोद के, हमरा आदमी नहीं है से। बेटी राखी बना आँख में एहने जवाब दिया वाला रहती फुआ के ना तब एकर मुंह बंद रह। जो अंशा लेने ले ना वाइब्रेशन वाला के धक्का से बना पूजा करना भगवान जाका। कोही छु बेसी नहीं बोल। बउआ निमन से राखी बांधिए नहीं तो तोरो वाइब्रेशन में लगा दे। ओए चलो अहाँ सबके बजला से कथी होत? बाप रे बाप, एहन में देखल जे भाई बहिन रह साथी वाला हे! ओहिना रह, ओहिना रह। अहाँ सब थोड़ी बुझबै रिश्ता के महत्व कथी होई है। ठीक है बोलो एकदम महा बदतमीज आदमी सब बुझाइ जैसे कथी लगी अथी कर चल मेहमान बोर्ड गेले ने हम छी ने चल अपने घरे रही। मामा केहन बात करै छो तू? दोस माई के ल जेबो त हम अकेले ही रह जेबे, फकड़ के मर जेबे हम एकरा सबके बीच में। झूठे के कोई रिश्तेदार रिश्तेदार है। हो भैया रिश्ता तिश्ता कुछो नहीं है, एकरा खाली रिश्ता के जाल में फसैने है, जकड़ के रखने है। हम जे चल जेबै त एकरा की होतै, एकरा की होतै? आइ जकरा हम अपन बेटा मान लेली, बेटी मान लेली, दोस्त चलि गेलै, दोस्ती नहीं चलि गेलै ना, एकरा रक्षा तऽ हमरे करऽ पड़तै ना। से तऽ हम बुझलियै, लेकिन एहने में हमर बहिन रहतै तऽ सब दिन। हे मामा गोर लागे छो, यहाँ अनर्थ नहीं करो, दोस्त माई के हमरा से दूर नहीं करो। रह दाना हो, हम सही लेबै, कनी मनी बात कतौ जेबै तऽ कनी मनी सही पड़तै, तऽ ई बच्चा के लगी सही लेबै, अनाथ है के दुनिया में। ई तऽ हद भऽ रहल है ने। अच्छा तू टेंशन नहीं कर। पहले कोनो चीज के दिक्कत नहीं मामा, खाली ऊ सब ही पागल। हमरा कुछो चीज के दिक्कत नहीं है। बातें से बुझाई तो सबके दिक्कते दिक्कत बुझाई, महा दिक्कत। छोड़ा हटा, ऊ ओकरा सबके दिमाग नहीं है, ओते दिमाग रहती तो वो अपन घरे रहती ना। राखी अब हमर बेटियों के भैया भ गेलै, कही भैया मेरी राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी मिठाई कनिको खिया दे कनिको बेचारा खाइ से नहि से खाइ आखी आब देखियौ बहिन भऽ गेल आब रिश्ता जुड़ि गेल जिम्मेवारी बढ़ि गेल सुनै छियै आँय कहै छलियै हम अनाथ छी हमरा कोइ नहि है कते गोरा भऽ गेलै आब खुश छी ने बेटा बस माय हम तोरा कोई सकेला नहीं पैदा लेलियो हम कुछ सोचे छुआ तू पूरा कर दै छी देखी तऽ खुशीके मौकामे कोन तै गे आँय चुप चुप कोइक से पैदा नहि लेली तऽ कथी भऽ गेल हम नहि बेटी तोरा मानै छियौ गे आँय चुप चुप कानैके जरूरत नहि चुप ना नहि कर ना चुप सब ठीक भऽ जेतौ हँसी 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 ए आब भेलै ना एहन पाबनिमे नहि कानऽ पड़ै है बुझलिही हो भैया चल तोरो भूख लागि गेल तऽ चल खाना खाइ चल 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 चलिए माय भैया पैसो नहीं देलका पागल हम देबो चा चल याब हम कतौ नहीं कुछो बोलाबै कैसे कनै छी कैला रे करतै यार कैला रे करतै आय देखै छियै फूल केना ये नजर पर चढ़ैने है ओ छोरा के भिख मंगा बिलटौआ के नहि कोइ छलैया तऽ ओकरा बेटी देलकै जनमा का बहिन बना देलकै आ सब हमर विपक्षमे बात करैया या हमर महेंद्र भैया रहितै तऽ एकर सबके बस नहि चलितै के तोहर अपने आदमी साथ नहि दे हो तऽ केना हेतै तोहर जे अपन आदमी साथ दे हो तऽ ई पूरा के घर में बात चलतै नहि चले वाला छलै ई मेन है हमर भतीजी हमरा भतीजी के मोहनी मंत्र खुआ के है मन पर अथी पढ़ि लेने की कऽ लेने की एना करै छी एकरा जे कि ना कोनो से कोनो बात हम यमसा के अपना दिस कऽ लै छी हाँ। तऽ कुत्ता के दशा दऽ कऽ ई फूलो के जे घर से बोल गेली तऽ फेर हम एक बाप के बेटी नहि हाँ बात तऽ सही कहलक रहले रक्षा बंधन सब मनबै हम की करू सहोदर एकटा बात कहियो बीते भीतर है फेर किताबा वाला बात नहि बाजू फिर खुशिये वाला बात कहै छियौ जे कल्लू जादव हो ने तऽ गाँव के लीडर सबसे तो तोहर भाइये लगतौ हाँ ये हाँ तऽ कहलियै चल ओकरा घरे जाके राखी बान्हि दियै ओकरा अरे टकलू एतेक बड़का भारी बात केना छलियै रखने चल कमती में राखी बान्हि देबै हाँ। आ ओही बहाने दू चारि गो बातो बतिया लेब हाँ। रिश्ता पक्का कऽ लेब हाँ ठीक है चलू कलुआ के राखी बान्हि दै छी आ एगो बात अहाँ जाउ एगो राखी कीन लेब मिठाई सब कीन लेब आ चलै छी ओकरा घर पर अच्छा ठीक है हम जाइ छी सामान जा चल बाप रे बाप हम कहै छलियै हमर घरवलाके दिमाग नहि जाइ छियै कलुएके राखी बान्हि दै छी हमरो तऽ भाय बहिनके पाबनि भऽ जायत आहो भैया नहीं अयबहो आइ हौ रक्षाबंधन है आ केना नहीं तू अयबहो आइ भाई बहन के एक साल में एक बाजी पबनी अबै आ तहु में नहीं अबै छा हे गोर लगै छै आबऽ न एक तऽ कहियो अयबो नहीं करै छा हमरा घरे ये देखो तऽ लोग सब कते खुशहाली मनबी है के रे कथी फोन में लागल छी अहाँ नहीं अयबहो तऽ हे भगवान फोनो राखि देलकै रे कथी के टेंशन है तोरा आइ आइ टेंशन में नहीं रहू आइ कोन दिन ही से अहाँके नहीं पता हबा आइ रक्षाबंधन है हमर भाई नहीं आबे तै के टेंशन में छी रे बाबा रक्षाबंधन है तो हमरो मालूम है ना रे हमरो बहिन ना है तो हम दुखी मना के रहो हाँ तो यहाँ के बहिन नहीं हबे नहीं हमर तो भाई है तो रे भाई है तो भाई के कोनो काम पड़ गेल हेतै ना दोसर बाजी चलब ना हमहूँ चलब अब कौन दोसर बाजी में जेबे आइ दोसर साल नहीं आते पौरको की मन हम नहीं राखी बांध लिया नहीं एम की अइले या अहाँ के कहै छी हमरा जाय दियला तऽ जाहू नहीं दै छी तेना यहाँ के प्राण उड़ि जायत तेने प्राण केला उड़ते आबऽ के रहते तो भाई अपने आतो भैया तू नहीं जेबे भैया जरूरी ना है रखने रहू अपने जिद पर रहल रहू यहाँ बड़ नीक लगे है यहाँ के हम दुखी होइ छी ना तऽ यहाँ के खुशी मिली है अंदर से नहीं रे कहबे करे छियै ना दोसर साल चलब रे हमहूँ चलब कहै छी ना बस आब भऽ गेलै आब नहि बाजू आगू अहाँ किया ने गेलियै भाई बहिन के रिश्ता अहाँ के तऽ बहिने नहि हब तै पर उड़ै छी खाली रहू यहाँ देख रहल छियै दिन प्रतिदिन ई जिद्दिए भऽ रहल है। हमरा तऽ आब कुछो नहि फुराय। जहिया शादी नहि रहलैए भेल तहिया बाबू सोना मोना करै छलैए। अखन जे हम कहै छी कतहु जायब, एको रत्ती नहि हमरा एन्हर से ओन्हर हिलऽ दै। देखै छियै कते दिना एहन रही, मोन बढ़ऽ दै छी यौ। चल ना या, बहुते दिना पर मौका भेटल। हाँ। बकरा कलुआ के राखी बांध के। हाँ, तऽ राखी तऽ बान्हि देबी ने? हाँ। तऽ राखी जे बान्हबी ताहिके कथी देतौ? कथी देतै? जे मन होतै से देतै। खुशी से तऽ कुछो ने कुछो लेबे करबी ना। हमरा विचार से की कथी? ओकरा बहुते खेत पथार है, कहे 1 बीघा दऽ दै ले। अरे चंगोरा, 1 बीघा में गुरेक के मर दे। हाँ, हमरा ओहू से बड़का सामान मंगबे। कथी मंगबी? कथी मंगबे? नौकरवा के जान, ओकर मरल मुंह हम देखऽ चाहै छी। हाँ। एकटा बात तऽ मानऽ पड़तौ दाँत वाली, तोरा मुँह से तऽ खाली नौकरवा के जाने नहीं लागी तैयारी छी। आब मान लिअ तू हमर घर वाली छी। कते खुशी के बात है। हाँ। ओकर जान लेबै तो 1 बीघा से कीमती संपत्ति मिलता है, बुझलियै? मिलतै की? चल चल यार। कल्लू भैया, राखी के बंधन को निभाना। आगे दांत वाली, ई खाली हाथ में फूल, ई सब कथी सब? केहन बात बजै छै कल्लू राव? लाजले हाथ नहीं होइ है? आँय, कहता महेंद्र भैया आ तों गाँव में छै तऽ महेंद्र भैया भेलै आ तो कथी भेलै? दुश्मन? तहूँ तऽ भाइये भेलै ने। आ हम तऽ जीजा भेलियै रे, हाइट कम आ फाइट ज्यादा। दीदी आयल हन राखी बन्है ले, स्वागत करह ने। राखी? हाँ। देखी, सबसे बड़का त्योहार है रक्षाबंधन। तोरा तऽ बहिन ना हो आ हम तऽ छै महेंद्र के बहिन, तोरो बहिन भेलियो कि नहि भेलियो? रे, एते दिन से तो कोनो बहिन नहीं हमर, आइ तोरा कतऽ से याद आ गेलौ भैया के, हैं? ओते दिना से तऽ हम तोरा गाँवमे नहि रहै छलियै बा। हमर भाय मरि गेलै, आब एतऽ रहऽ के है, ताहि दुआरे रिलेशन भऽ गेलै। आ एकरा समझाही, एकरा समझ ला ना, टीका कऽ दै छियै। कहाँ ना मुड़िया दा। ललका टीका ला, ला ना। हाँ, जाइ हो, जाइ हो। हमर कल्लू भैया के जिंदगी औरदा बढ़ै, धन संपत्ति एकदम से आगा होय। माला पे, हाँ।